लेकिन सब्जी मस्त बनल छै। बुझियौ मस्त नहि बनतै? सब्जीमे हरेक रंगके आइटम मसाला पड़ै छै तऽ नीक किया नहि बनतै सब्जी? आँय? अहाँ हाथके दीदी खाना तऽ एकदमसँ खाइते मोन लगै छै। देखियौ एहन देखै छलियै कि सब्जी खराब नहि कहीं भऽ जाय। आँय, हमरा तऽ बड़ पसन्द छै। हिनकर दियरोके पसन्द हेतै, आ भैयाके तऽ पसन्दे पसन्द की। बुझियौ हमरा हाथके सब्जी तऽ सब खाइते रहि जाइ छै, लेकिन आइ हम डरसँ सब्जी बनेलियै। देखू। रातिमे ने भैया हमरा बड़ डाँटलक रहए। हँ। कनि हल्का नमक पड़ल रहै रहए। देखू दीदी। हँ। लेकिन दुनू भाय नहि नजर आबै छथिन, कतऽ गेलखिन? अहाँ नहि देखलियै से? नहि। बुझा गेल छल खेत पर। ओ खेत गेलखिन? हँ। कहै छै एकरा अङ्गनामे बड्ड मिलानी छै दुनू गोतनी। एकदम जाइ छियै कोनो लाथ लगा कऽ तऽ देखबै। कनिया। काकी। हँ बाप रे, नीके छ ने दुनू गोरा? नीके रह, नीके रह। अच्छा नीके रह, खा खा खा। बाप दुनू गोरा के बड्ड मिलानी छ ने। बैठथिन ने, बैठथिन ने काकी। देखियौ मिलान नहि करबै, हमसब बुझाइ नहि छै जे सासुरमे छियै। देखो। जैसे लगै छै कि जे दुनू बहिन छियै नैहरमे, एना कऽ बड्ड देखै मिलानी छियै। बड्ड काकी। मिलानी, बाप रे बाप। ने साउस छै ने ससुर छै हमरा आरके। नहि छ कोइ? आँय? तऽ दुनू गोतनीये घरमे छियै तऽ कथी लए लड़बै? अन्न धन दुनिया धन तऽ ई सब। जेठ छ? हँ, ई बड़की छ। जरे सब खाइ छ ने कते की कोन मिलानी। बात भेलै? आँय? जितने ससुर के मारि देलियै, सास नहि छै लेकिन ससुर तऽ नहि छै। मने बाबू घर पर नहि छथि, रहै छथिन घर। हँ तऽ से भेलै। साउस ने घरके सम्हारै छै बेटी पुतोह की काकी? आँय? आब बाबू छथिन तऽ दूरा दलान रहै छथिन। तऽ कहलियनि कि हँ काकी एगो रोटी खा लेथिन ने? नहि कनिया, खेलियै आ कहलियै कि देखियै कनिया सब लेहरा चलि गेलै। नहि। किया छै देखै लए, भेंट घाट करलक, बुलै लए हम एलियै। कहलियै नैहर जेबै, आँय? अपन घर दुआरमे रहम, अपना घर दुआरके हँ हमसब कनिया, चिन्हब। तब आँय? तऽ बहुत खानदानी घर के छ, बड़ी आ सोच। माय समय पर गोतनी ये, कहियो कुछो के हमरा दुख नहि हुआ देलक ई नहि। कहियो दुनू गोरा में झगड़ा नहि छ। आइ तक। बहुत बढ़िया काम। और कनिया तोरा आर के देखलियै हमर दिल खुश भए गेल। कहियो सुनलखिन जे झगड़ा भेल रहै? कहियो ने हम सुनली, तखन तब एलियै, कहले छै किया लड़ाइ करऽ दियादनी? जाइ छी। नहि कनि बकरी देलियै ओना खा आ कहलियै जाइ छै एकदम घुमि फिर कऽ जाइ। आइबो ने कहै छथिन। छुट्टी होइ छै हे, एहिना मिलानी रहैए, बड्ड मिलानी दुनू नहि टा। काकी, हम दुनू गोतनीमे कहिया ने फुटब से कहबै। टोला टपरा के हमसब नहि देखौंसी करै छी। हँ। अपन बहिन ले जकाँ जाइ छै खाइ कनिया। हे बकरी ककरो मटर खा लेतै छोला, ओहो लए गारि देत हमरा। देखथिन, बकरीके नाम लेलखिन तऽ दीदी हँ। अपना जे बाछीके बन्हलियै ओतऽ पर से बहुते पकैत हेतै। जा ठंडा मे बान्हि देबो ने जाना। जाइ छी। बैठथिन, बैठथिन। बैठथिन ने काकी तऽ जेथिन। बाप रे, कनिया गेलै ओ बिला। हँ। बाबू खाय ने छ मिलानी कए कऽ। हँ। गौ बाबू गौ, तोहर जे बदखाइ करै छै ई घिनाष्ट, मत पूछ। हम कहलियै, हम कहलियै जाइ छियै कनिया जेतै बड़की असकरे तऽ ओकरा कहबै चौरी जे जाइ छ हँ। तोरे बात खाली सब लग खाइ जे छै, एतनी टा के खाइ छै एते आ बुझथिन तऽ। बाप रे, लिपस्टिक कोन, ई कोन, ऊ कोन, जेना नैहरामे बाप जनम नहि देखने रहे, खाली तोरे घिनाष्ट करै छौ ऊ। देखथिन काकी, हम तऽ नहि माने वाला छियनि जे हमर दियादनी एना कहथिन। आँय? गौ, कहियो नहि हँ, हमरा बात के विश्वास होइ छौ ने? हम तऽ चौरी चाचर मे रहै छियै बकरी माल से जाल तऽ लए रहै कऽ। छथिन। तोरे विषय मे बजैत रहै छौ हरदम हरदम। हम देखथिन। कहलियै हमरा कोन मतलब? कहियो जेबै ने तब बकरी छोड़ि कऽ एलै देखलियै ओकरा। हँ। हम तोरा केना कहितियै? नहि तऽ भेने आयल के से कहि देलखिन ने, संग साथमे खिबै छी, पीबै छी, सुतबै छी, बैठबै छी। आँय? तोरा मन के पतियाबै से छै। देखथिन बहिन लेखा रखलियै से हमरा तऽ खोइ बत खोइ बन झाड़ बड खइये करै छै। आइ घचिया के जन्म जकरा नैहरा में नहि कुछ से हमरा पर एते करत। कहै छलै हम खाइ छियै हेतनी आ उ खाइ छै एते, 4 बेर के दिन मे 5 बेर। तऽ हम से के कमेल ना खाइ छियै तऽ ओकर से के कमेल खाइ छियै? आइ हमर घर वाला आबै छै ने तब हम कहै छियै ई मर्दवा के केतबो कहै छी तऽ नहि पतिया छै, नहि बुझै छै, बुझलियै? आइ तऽ हम छोड़बै नहि, आइ हम भीने रहबै कि हम नैहरे चलि जेबै। नैहरा कथी लए जेबऽ? सह मे नहि। भीन भए कऽ रहब, भीन भए कऽ। नहि भीन हेतै तऽ हम की करब? नैहर नहि चलि जायब तऽ? हँ तऽ नहि हेतै तब ने तऽ मर्दवा नैहरा के चलि जियौ। सुझेतै। हँ, ताहि दुआरे कहलियै। ई संग मे खिबै छ कि तोरा गर्दन मे छुरी लगबै आब छै? हम बस सौतिन के हम खिएबै संगमे। हम जाइ छियै कनिया हे। बचिया के जन्म कोनो सही तऽ हम चलि तोहर हमर ठीक छै बकरी काकी। लए जेतै कोइ, मारतै बकरी के ठीक बान्हि छै काकी, के। जात हम आब नहि तऽ हमर खानाइयो गड़बड़ भऽ गेल। चलि एतै कहतै इएह सिखा देलकै। रह ने तोरा घरमे, तोरा घरमे तऽ झगड़ा लगा कऽ घरके फुट्टा के राखि देबौ। देख ले लड़की। अजूबे इस दुनिया में आठ में अपन जोड़ी। ओए होए भैया, सात अजूबे इस दुनिया में आठ में अपनी जोड़ी, तोरे से ना टूटे मंगला मनसुखा के ये जोड़ी। हो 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 मनसुखा। हाँ भैया मंगला, केतबो गांव घर के लोग सब केतबो सिखेतो पढ़ेतो, भाई भैयारी में लड़ावे के कोशिश करतो, चूल्ही अलग करावे के कोशिश करतो, लेकिन दुनू भाई कहियो आपस में लड़ाई नहीं करे के। भैया एगो बात बतैया की हम औरो भाई में से नहीं छिए कि कोई कुछ कह देलक आ भाई जब आदि में झगड़ा करे लगली। अरे हम एक बाप के जन्मल छिए, एक खून छिए। अरे दुनिया एम्हर से एम्हर भ जेतै मगर हम दुनू भाई के जोड़ी कहियो नहीं टूट सके, कहियो नहीं। से है एकदम बरकरार केने रहे अपन रिश्ता के। हाँ। केतबो दोस्त दुश्मनी कतो न करे ले, हाँ। लड़बे के कोशिश करतो, लड़े के नहीं छे। दुनू भाई में हमेशा मेल बोलो मिलाप तो भैया, यह बात हम अपना कनियों के सिखावत रहे छिए कि कुछो भी हो जाए मगर दौड़ दियादनी में नहीं लड़ब। हाँ। कभी नहीं। अरे दूगो बात सही मैं लेब मगर लड़ब कहियो नहीं भैया। आ दोसर के कान कभियो नहीं सुन। आ देखा तक भैया, अपना सबके हिल मिल के रहे छिए तो कते उपजा होए खेत में, हैं गहूम कते बढ़िया अरे भेलै। परिवार जते सम्मिलित रहे ना तते घर तरक्की करे छै। हाँ। तते परिवार तरक्की करे। आ फुटफाट में उहो लचरल उहो लचरल, हाँ। सब अछेर पछेर गेल। अरे दुनू भाई कमाबै छिए, एक भाई से घर चला है, एक भाई के पैसा अपन घर में लगे है। अच्छा चल भाई, भूख लागल है, दुनू भाई साथे बैठ के खाइ छिए एक थाली में। चल। केना खुलि गेलै रहे बाछी, आँय ओ तऽ नहि खेलकै ओकरा खेत में तें, नहि तऽ तते लड़ाई हमरा करिते रहे से किछु कहै। काकी गेल छलियै ओ नहि अथी करै लए, बाछी के खुलि गेल रहे, ओकरे खोजैत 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 या खनि गेलियै। बैठो कनिया, कहै छै एकटा बात, बैठो, लोगो नहि छै अखनी। बाप रे बाप कनिया, तोहर एकटा ओ गोतनी छौ ने बजर गिरही, एगो तोरा दऽ जे कनिया बात कहै छल। हे बाप रे हेती हमरा है काकी कोन बात बजै छथिन, कथी कहते हमरा दुनू एहन दियादनी तऽ भगवान सबके दी। एगो बाप देखै लए ने एतनी टा के छौ, गिरह गिरह ओकरा बुद्धि छौ। तोहर उखाही बद खाय घिनास्त एते बोलै छ जा मत पूछ। तू तऽ आगि लागि जेतऽ देह में सुनबह तऽ ओहि बजर एहन कोन गिरही बात के। छै काकी से? बाप रे बाप, हमरा तऽ नहि विश्वास पहिले होइ छै। कलरवा घर के छियै, कलरनी से कहै छलै। की छै ओकरा भाय बाप के? हमरा भाय बाप के पोखरि यऽ, इनार यऽ, जमीन यऽ, मकान घर यऽ, ओकरा की छै? कहै नहि छै, यानी कि ओकरा बाप से हमरा बाप के कम छै। बापे के नाम, खाली बापे के नाम लै छै। बाप के नाम लै वाला के तऽ हम कुछो नहि कहब। कहै छलै कहियो एकटा भाड़ो नहि आबै छै, हमरे भाड़ आबैया, से कहै छलै बजर गिरही। भाड़ आबै छै तऽ ओ तऽ मोटरी भाय बाप लग कहबे नहि करै छै, भाड़ आबै छै हमरा भाय बाप के। बाप रे दोष दै बाप छै। कनिया, केना के तू ओकरा घर में रहै छ, केना के तू ओकरा निमाहन छ? आइए देख काकी, हमरा तऽ घर में देखै छियै एगो गारि बात नहि दै छै, आ बहिन जकाँ एते मानै छै, एते प्यार से रखै छै, एते अथी करै छै जे एगो हमरा से चूड़ी तक बाछि कऽ नहि पहिनै छै, एगो कनिया बिन्दी तक नहि उपरा मन से कहै छ तोरा, तोरा तऽ एकदम तर में ई तेहन काटल काटल बात बजै छ जे एक दिन न एक दिन तोरा उ घायल कए देतौ। घायल कए देतै? हाँ, नाश कए देतौ। विश्वास नहि करत तू, हमरो बात के विश्वास नहि करै छ। काकी ओना तऽ विश्वास नहिए हमरा होइ छै जे हमर दियादनी एहन एहन बात हमरा बारे में बाजि सकै छै। तू सबटा बात घर वाला के कहिह। ई घर वाला के कहबै हमरा बारे में अगर बुराई बजल हेतै ने, अगर अहाँ सहिए बुराइए कहै करै छ छियै कनिया। आरो कुछो कहै छलै काकी? गौ बाप, ओते टा बाते न पूछ, एते सोखर कहै छ तोहर घिनास्ट बद खै ले। हमरा तऽ ओते छुट्टी नहि यऽ, कहलियै भेटतै कहियो कन्यास कर तऽ हम कहबै बजर गिरही गौ एहन एहन बात बजै छ चुनि चुनि कऽ। नीक केलखिन जे काकी हमरा कहि देलखिन, नहि तऽ हम तऽ आँखि मुनि कऽ भरोसा ई केने तऽ रहियै तोरा से भछिया पर। काम कराबै खातिर तोरा नीक नीक बात कहै छ। ए हम एते बुड़बक छियै काकी, जब ओ हमरा तरी धिपा कऽ काटि रहल छै तऽ आइ तऽ जेबै ने तऽ ससारि देबै हम सीधी। ससार नहि, खूब के ससारी ह ससारि देबै। एहन एहन गप बजै छलै कनिया, आ की करब, हम सुनि लेलियै, हम चलि जाइत रहलियै। हाँ काकी, तऽ दोसर के की कहलियै, बिगड़तै? भेटतै ने कनिया तऽ कहबै। नीक कहली जे हमरा अहाँ कहि देली, हम तऽ चचमुहनी के बुझबे नहि करियै जे चचमुहनी एहन एहन काम करै छै। चचमोहनी, अरे बाप रे बाप, जे तोरा तऽ एक दिन ना एक दिन उ दुख देतौ। दुख की दैये देलक की काकी, जब हमरा पछोर में ई बुराई करैया हमर आ आगू में कनिया कनिया करैत रहै। ठीके अहाँ कहै छियै कहै छलै काकी, की? जे काम कराबै आ अपना एते दूध आ छाली लए लै छै, हमरा एक ठोप राखि दैया। देखियौ तऽ, देखियौ तऽ, कलरबा बेटी। पहिले ओकरा दै छियै तब हम पियै छी, आ से हमर न फंसेलक हन। अपना खा लैया, हमरा लग हाँड़ी में कनिक पछन पाछन राखि दैया। देख। लोक के कहै छल। आँय? लोक लग बजै। हाँ, घर बात देखियौ, हम तऽ सुनि कऽ हमरा ई दिमाग हमरा बाप रे, कहलियै बाप भेटतै कन्या तब कहब। ठीक छै काकी, जाथिन। हाँ। हम जाइ छी। हमरा तऽ सुनि कऽ दिमाग की सौंसे देह में यहाँ मोटिया तेल लगै छै, ढारि के जेना आगि बारि दै छै तेना बढ़ि गेलै। एहन आइ जे अंगना जाइ छियै ने तऽ आइ देखिन महाभारत केहन हेतै। एक रत्ती के लोक एहन एहन बात बजतै। किया बात है हमरा बारे में? खाली घरे के बात, खाली तोरे बात। ओकरा सेक कमायल हम खाइ छी, अपना सेक कमायल खाइ छी, अपना कमा कऽ खाइ छी। कनिया हमर नाम नहि कहिह, ओ बाजार गिरी हमरा सब गिर जात, हम सकब ओकरा सब गारि पड़ब। काकी ई टेंशन फ्री रहथिन, हिनकर नाम हम किया कहब? आ ई अपने जानकन हमरा कहलखिन, हाँ। कोनो खिस्सा सुनलखिन तऽ नहि तऽ हिनका की एते दिन कहाँ हमरा कहै कहियो छलखिन? कहै छलियै ना, ना? ना। कहियो? कहियो ने काकी। आइ सुन लिअ तब ने तब ने कहलियै। कहलखिन। हाँ, बढ़िया कलखिन जे हमरा कहि देलखिन। आइ देखथिन घर में जाइ छै हमर ससुराल। नाम नहि कहिह। ठीक छै। ओहि बाजार गिरही सब के लागो। एकरा हम देखा दै छी, एकरा बुझि की पड़ै छै? आँय? भटला मौगी लागन खेधास केने। पहिले ई हाय। मर्दाब। की? कथी हारलो बिगड़लो ये? कथी? आँय? भऽ गेलो कहानी कहल। कहानी, भऽ हाँ। गेलो, हाँ। गे छुतारी, कहानी तऽ तू कहले हमरा भटला हमर। गे भचिया। ओ, घर में यानी नमो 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 करै छली काम करबै दुआरे। आ भैया कटनी तू सौ सौ टोला में माने हमर खिस्सा पर फंसल। के भाई जे हमर बाप गरीब छै, के तऽ भाई? तोरा बाप असन चाट ले के जाइ तऽ छै। तू के जे तोरा दादा असन तू चाट ले ने जाइ के एते गे? हाँ? के ने घुरै छल तू हमरा कथी बहिन? करियौ? के हमर कथी दीदी छल, करियौ? हमर माय छल करै छला। आ तू कथी घर में करियौ? नेमो नेमो कऽ के हमरा कहै छला। आ बाहर में जाके तू हमरा अथी अधखो बैठखो पर छला। जे हमर से कमाय वाला ना, हम से के करे करे ना। हाँ गे। कि तोरा से? गे तोरा, हम तऽ तोरे से पर छी। हम तऽ तोरे से पर छियौ। हाँ? हाँ? ई भाई बा कटनी हमर जे भाई खिस्सा सब कटनी? टोला में कैला जे खान। तू हमर हाँ? खिस्सा कैला, आ हमरा गे, दुनिया संसार। गे सरका जे देबौ। हमरा से खाता है, उ तोरा ढाल के तोड़ ढोल तोड़ देबौ। देबौ। तोरा नहि दूध पी पी के सब दूध के छाली खा खा खा। तोरा की बुझ तोरा छोड़ देबो गे, तोरा छोड़ देबो हाँ? तोरा छोड़ देबो, तोरा छोड़ देबो सैया डाही। हाँ? तोरा छोड़ देबो, तोरा की बुझ पड़ै छै? तोरा से की बुझ पड़ै छै? तोरा नहीं छोड़बो गे, तोरा नहीं छोड़बो, तोरा छोड़ देबो गे। बाप रे भाई बा डाही, भाई मर जातो, तोर बाप मर जातो। गे सैया डाही, गे बेटवा डाही, गे रारी, गे छुच्छी, तोरा पेट में कौसली भ जेतौ, कारण भ जेतौ, गे हेजानी कहि जेतौ, गे चीजी धो लेतौ, गे लकवा धो लेतौ। सरका देबो बेटी बदमाश। टूटे मंगला मनसुखा के ये जोड़ी हो। जा जा जा, हे हे हे, जा जा। देखी देखी तोरा छोड़ देबो, देखी। तू हमरा मार देतै गे। जा। ये रारी छुच्छी तू ले, तोरा सही में भाई बेटवा डाही। दिमाग में खराब हो गेल। माथा खराब। बाप रे बाप। कथी माथा खराब? तोरे झगड़ा करै छियै। भाई कथी ला आपस में लड़ाई कर छी? की भेलै? घर में सारा काज करै छी, जहाँ तक माल जाल के से कऽ के आबै छी। आ दीदी दीदी हम कहै छी, आ से ई बेटवा रहै भरि टोला हमर खिस्सा केलक। आँ? आ तोरा हम की देखै छी, देखै छी। तोरा हम की बिगाड़लियौ? देखै छी तोरा बहू के? हाँ। ओ भैया, तू अपना बहू के देखा कि हमरा घर वाली के भाई टोला में खिस्सा कहानी करे बोले था। हाँ, हाँ, तोरा तोरा छोड़ देतौ उतारू। तोरा छोड़ देतौ उतारू। ए, ए, नीक कर्म करू, नीक कर्म आबियो। कोन कर्म करे कि एहन एहन भऽ के पैदा भेलियै। हमरा बहू नीक नीक कर्म कर छी। देखै छी सार काटि के अरे साहब, देखै छी ई, सार काटि देलकै। अपना बहू के काटि देलकै, सार कही पाबियै हम। जब बहू के बोले से त एक रत्ती को हमर बहू त दबदबा देबही। हाँ, एकर बहू एक रत्ती गो छै ने तऽ जिलेबी गाछ में सीढ़ी लगा देतै। ए, आ तू सार छा मोरा के हमरा सबके दब दबा देबी से कह ना। चुप, दांत किया ने काट लिया? ये तोरा तो घुनाठी धोला तो के सौ से अंगना में दांत काट ले, दांत काट ले, दांत काट लिए। नहीं जितिया दांत काट लिए। दांत के उठा के पटक दरा। देखे तो देखे देखे तो देखे तो मां घर वाली के 400 ये ये एगा उठा के बेल पटका दो। जितना कहै छै दुनू भाई में मेल बना के रखा। चल देवा से से मौगी सब मौगी चलिए जाना। पार्टी बना के। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, हजो तोरे से हेजा वाला, तोरे से मरती वाला, तोरे से लखवा वाला, तोरे से कोन लखवा धरा। ले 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 करै है भुटिया तीन गिरही कहीं के। आब संग में बहु के पैसा लड़ै छी ना, संग में हम नहीं रहबो चुलिया लका। हाय कर चुली की सब जगह बजवाना होतो, सब जगह चुलिया लका हम तोरा साथे नहीं रहबो। नहीं रहबो कल ओला हमरा धमकी दे। खेती पथारी क क के दै छी, ओना जाम जा के दै छी, आ दुनू से आब खाइ आ चौकस भए ले। नहीं तू ही कमावे छा, हम बाप के अलुआ न कमावे छियै। ए मौगी का गुलाम जो उधर जो तू जा ना, तू मौगी का गुलाम छा जा ना। साया तर में नुकाया, साया तर में, साया तर में घर वाली के साया तर में। तोरे जनता लैहर में जमीन किनलिए, तोरे जनता लैहर में जमीन किनलिए, बहिन के बियाह कइलिए। ई डॉक्टरो सब लूटै छै। ए कहता एक राति खांसी होइ छल आ से गेलहुँ हे तऽ एते दवाइ लिख देलक हँ। जेना होइ छै कि आ ताहिमे खून जाँच कराउ, पैखाना जाँच कराउ, ई जाँच कराउ, ओ जाँच कराउ। जो ना, जो मैं जो, जो ना, दुर्गा, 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 खोदलक पहाड़ निकलल चूहा, खोदलक पहाड़ निकलल चूहा, पहाड़ निकलल चूहा। चूहे के हट्ठा कट्ठा से है, हट्ठा कट्ठा से है। कथी के हल्ला छौ? अरे जिसकी बीवी छोटी उसका भी बड़ा नाम है, आ गोदी में खेला लो बच्चे का क्या काम है, गोदी में खेला लो बच्चे का क्या काम है। अरे जिसकी बीवी लंबी, अरे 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 रे, अरे जिसकी बीवी लंबी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीवी लंबी है, लंबी ही लंबी, हाँ हाँ लंबी लंबी, और जिसकी बीवी लंबी उसका भी बड़ा नाम है। आ खम्बे से लगा दो, अरे खम्बे से लगा दो, खुटे का क्या काम है, खम्बे से लगा दो, खुटे का क्या। कनिको लाज झाक नहि होइ छौ? बाप अंगना में ठाढ़ भेल छौ आ बहू के संगे डिस्को डांस करै छै। कथी के लाज, कथी के लाज? एगो जे कोरा में कहीं ने ने करै छै से कहल नहि कहल। ए दुनू के कहै छै। बंटवारा करा, हम एकरा साथ में नहीं रहब, नहीं खिएबै। एकरा से दवाल बीच बीच घिचा, बीच बीच यहाँ से दवाल घिचेतै। हट हट भगवान, हे भगवान, आ ओने गुस्सा को निकाल, गुस्सा के रस्सी निकाल, रस्सी ला, रस्सी से नाप के लेबे का। नहीं रहबे साथ में बंटवारा। रे बात की भेलौ ये? बाप अखन जिंदे छौ, हमरे दू टुकड़ा कऽ दे। हो बात की भेलै? दुनू भाई कते नीक से एलियै हन। गाना गाबत कहले दुनू भाई में कतबो लोग फुटकावे के कोशिश करतो तऽ फुटकलिहा न। दुनू भाई एके जगह रहिया, मिलजुल के एके चूल्हा पर खाना बनी है। आ से दुनू मौगी आपस में लड़ाई। हमरा बहू के बड़ मार के मारलक हन भुटिया के। तोरे बहू पटक के हमरा ऊपर चढ़ पर चढ़ के कनिया शांत बन भुटकी हमरा बहू के दांत काट लेलक हन। शांत शांत। कुकुर दत्ता वाली, कुकुर दत्ता वाली, कुकुर दत्ता। पहले बुझिए ना कनिया, गार्जियन नाम के कोनो चीज नहीं छा। हम पूरा गांव में ढोलहो पीटे छी, मोछ परताव दऽ के चलै छी, तऽ हमरा बेटा पुतोह जकाँ गाम में ककरो नहीं है। हम कनी डॉक्टर लग गेल छलहुँ, मन खराब छल, हत एगो दवाई के पूजा सार लिख देलक हँ डॉक्टर। आँय कहता तोरा सबके नहीं कहलियह, चलि गेलहुँ देखबै, अबै छी तऽ घरमे देखै छै ओतबे खेला केने छ। की बात भेल है? बात आ हे दुनू बहिन जकाँ सौंसे गांव, सौंसे गांव हमर खिस्सा करैया। हमरा लोक सब कहलक जे तोहर गोतनी तोरा बारे में एना कहै छै। ई जे कहै छै जे हमरा बाप द जे निहंगरा छियै, भिखमंगा छियै, ओकरा बाप के आइ रुपया नहि छै, ओकर बाप भाड़ दौड़ नहि दै छै, हमरे लैहर से जे अबै छै से अबै छै, हमही ओकरा एना दै छियै, हमही ओकरा एना करै छियै। आँय ई कहनहार के? अच्छा चुप चुप, हम एकरा से अहे कनिया। हाँ बाबूजी, तोरा कथी भेल? हमरा तऽ पलथे मारि कऽ बैसऽ पड़ा तोरा से गप करऽ। हाँ तऽ बराबरी नहीं बात, पलथा मारि के नहीं बैठे। बैठे नहीं पड़ल तऽ कथी? तोरा की भेल? बाबूजी कुछ नहीं भेलन हमरा। हम कते सुंदर दुनू आदमी खेलिए पीलिए आ खा पी लेलिए, ताहिके बाद ई गेल हन वन में। आ वन में से जे एल हन त हमर पूरा कहानी पूरा टोला पूरा घरे घरे चर चाचर में सब जगह कहलकै कि जे ओकर से कमाई है त बैंक बैलेंस करे, हमर से कमाई है त हमर से के कमा के घर चले है, ओकरा नैहर से कुछ ना आवे, उ भिखमंगा के बेटी है, एना छै ओना छै, हमरा बहिन जका रखने है आ हमरा से दुश्मनी करे है। ई सारा कहानी पूरा कहिए है। ई एहन कही आदमी भेल हन, हम कहिया कथी केलिए हन केकरा? हे अहाँ सुनलियै अपना कान सँ? सुनलियै? तो हमरा सुनल का बात अखन दी बात। आ तेसर बात ई कि तू रुपया छोड़ा छोड़ा के तू ओकरा किया दै छह? दूगो बेटा जन्म है तो दुनू केना देब? हां हैं तोरे मन करे कि छोट दबा के मार दे तोरे रे, खत्म कर रुक ना, खबरदार बाप के हाथ लगी तो मंगला काट देबो सीधा। देखै छी फेर कपार के फाड़ देबो सार कहीं के। रे शांत हमरा रह। से के कपार के फाड़ली त हम मगज के फाड़ देबो। या ना हमरा बहू के मार, मार हमरा बहू के। आगे बेटा के मार। देखी देखी बाप रे बाप, छोड़ दे। हमरे कपार खोल दे। रे हां हमरा रे शांत फोड़ दे। रे रे जा ए कनिया, ए कनिया शांत रह ना। जा जा बुढ़वा छै यहाँ पर देख। हमरा लगैया जरूर एहिमे ककरो काज छै, एना तऽ ई दुनू लड़ऽवला नहि हैं। फरिछा कऽ पूछऽ दे, जरूर लगैया दुनू टाके कान कोइ भरने हेतै, नहि तऽ हमर बेटा पुतोह एना कटम कटा आइ तक नहि भेल। हमरा गर्व छल बेटा पुतोह पर। बौआ बैस, एहिठाम बैस, एहिठाम बैस। हमरा पियास लागल। अच्छा ओ महंगा ना बाबू लग सटिया के बैठक थी। शरम नहीं बौआ। लागे है। तू अपना घर वाली के हमरा बहू के ठोटा सुखै है, एकरा बाजत बाजत कांड सुखै आ पियास लागल है जे पीना पीना नहीं हो तक 2 बोतल पानी चढ़ा देबो। तोरा कहै छियो देह में जान नहीं हो, नहीं बज फक फक करत हमरा रहो करेला सही। फेंका के केना बजै छ तब? बीपी लो है यार। ग्लूकोज मंगा दू। ए रे कोनो भैबा कटने रे नहीं तो हमरा ग्लूकोज के जरूरी नहीं कमजोरी छौ। के बीमारी धइ सुन, दैया। तू अपना कनिया के पूछी। अच्छा तू छोड़ कनिया, ई झगड़ा के जड़ि कतऽसँ छै? तू जे एकरा एते बात कहलहक हैं कि हमर शिकायत करिए फल्लाँ, ई बात तू केना बुझलहक? हँ हाँ, तोरा हमरे शपथ छ, हाँ हमरे शपथ छ, हम मरि जइय जे तू झूठ बाज। आगे के कहलक ई बात? के कहलक? हाँ, हमरा दसनी काकी कहल। या अरे तोरी बहिनी के शांत रह, दसनी शांत रह, काकी। शांत रह, शांत रह, पहिले एकरा पूछऽ दे। हम तऽ पहिने बुझै छलियै जे दालिमे जरूर किछु कारी छै। कनिया हां बाबू। तू तऽ एकरा बहिन बुझै छलहक। हां आँय, दुनूके बुझिते नहि छलियै जे ई घरमे हमरा दूटा पुतोह हइ। हमरा तऽ होइ छल जे एके घरसँ दूटा बहिनके उठा कऽ तो हम कहाँ बुझे छलियै बाबूजी जे हमर दियादनी छै, हम कहियो बुझलियै? ई जे तोरा तोरा सम्बन्धमे किछु बजै छल उल्टा सीधा समाजमे या ककरो लग, तोरा के कहलकै ई सब बात? तू अपना कानसँ सुनलहक? से हम किया कहबो ना? कही ना कभी तब ना पता देखी, चलते। अरे हैं? कहबहक नहि। तो झगड़ा भऽ जेतै आरो। झगड़ा किया होतै? कह कह के ओकरा कहलक? पूर्वा से करबेबै ने ओकरा से हैं? तोरा अगर कोई किछु बुढ़वा कहलक से बुढ़वा से जे होइ छै तऽ हम बुढ़वा से किया करबै? गे बुढ़वा से नहि पूर्वा से कहै छियै। गे भुटिया पूर्वा से मतलब बात के साबित करबै कि बात सच्चाई छै कि झूठ छै। आब ई तोरा कहलक? हम ई तोरा किछु कहलक? हँ हमरा उ नहि कहलकै। हँ के कहलकै? बाबूजी उ दसनिया काकी नहि छथिन? बाप उएह रे हमरा बाप, उ तऽ एक नंबर के चुगली दोगली कुटनी है कन उ। बुझि गेली घरे ना? घरे सबके लड़ाई लड़ने घुरै है कन। हम केतना हैं? सुन्दर हैं? छलियै कान रे बौआ। घरमे, हैं? ओकरा के कहलकै? एकरो वएह कहलकै। देखै वएह कहलकै ये। दुनू दियादनी में जे देखलकै मेल ना त कहलकै एकरा फुटका दू, लड़ा दू आ चूल्ही के अलग करा दू। रे बौआ। चल चल बुढ़िया के बढ़िया से ठीक कर। तो रहै छै काज पर, बौआ रहै छै काज पर, आ दुनू बहिन के जे मेल देखलकै ने दियादनी के, हाँ। आयल हेतै कहियो, एकरा अलग कान भरि देलकै। पूरा गाम में ओकर एतबे टा छिछा। हो बाबू, ओ बुढ़िया के कामे है यह। हैं? यह कारण से बेटा को भगा देने ओकरा। कटिया देबो। हैं? कहियो घरवाली से पूछलही हैं ये के कहलक? तऽ बहू के कहला पर भैंस लड़ऽ लगला, भैं के काटऽ दे रे। भाई के कटबही तऽ केस तऽ कटबऽ पड़तौ ना। हैं? आ कि केस नहि भाय कटबही? काटे ला आबै छै से नहि कहै तऽ छै। केकरा कहला पर? हैं? बुझि नहि छला? हा तऽ हमरा नहि हैं? छलै बुझि तू- तऽ उ है, नमहर छलै तऽ तू ओकरा कहाँ तू बुझि? एक बेर पूछलहक हैं कि हम अहाँके सम्बन्धमे कहियो बजलहुँ हँ दीदी? से नहि कहलखिन बाबूजी, लेकिन एला हमरा पट पट के मारे लगलै, गाली दै लगलै, बुझल की? जा हैं कहतस घर में ये चलते कहे जे पहिले लोग कौआ कहलक कान लऽ के भागल, पहिले कान के देखे कौआ के नहीं देखे के चाही। चाहे पर लेकिन बुढ़िया के छोड़बल। चल चल चल। आई बुढ़िया के झोटा पकड़ के ओकरा पट्टा बाहर हम कर। चल चल, चल चल, ई भाई भैयारी में लड़े। ए, सब आदमी चल। चल ना, चल। लड़वा के केहन होइ छै से। झगड़ लगा देलियै दुनू गोतनी में। एकरा अंगना में तऽ ढाय पटाय ढाय पटाय उठा पटक होइ छै आ अंदाज लगै छै जे आइ साँझ देर में भीन भए जेतै। दुनू दुनू भाय में होइ छै से ऊ एना होइ छै। खुशी वाला बात। हाँ। हाँ हाँ, ठीके छौ, ठीके। तोरा संगे कुटनी बुढ़िया गाम में रहतै ना, हाँ तऽ एकेटा घर नहि, बर्तन में बर्तन लड़ा देतै। लाज नहि होइ छै कनिको? हमरा अंगना में एहन बात नहि बोलू। हैं? एहन बात किया नहि नहि बोलू? बाजू। किया नहि बोलू? हमरा दुनू झगड़ा पुतोह के लगेलियै, झगड़ा लगा कऽ आइ तऽ खुशी मनबैया। हे, ढोल लला ने, हेना लगा पीटा ना ढोल लगा। आगे बुढ़िया, आत्मा संतुष्टि भेल हो? पेट के पानि नहि तोरा पचै हो? दुनू के में भाई भैयारी में मेल देखै छी तऽ पानि नहि पचै हो पेट के, जे लड़े नहि घुरै छी अगने अगने जा जा कऽ? अपना बेटा पुतोह में भिन भिना भेल तऽ चाहै छी दोसरो के लड़ा दिया, भिन भिना कऽ ए दी। भिन भिन आज भेल छै, के करे ने छै? इएह बुढ़िया हाँ, करे ने इहे छै। करे नहीं हते। हैं? भाई दामानी करे ना चाह। जे बूढ़ में नीक कर्म कर ना, सबके फुटकाबै छै, नरको में बास नहि हेतौ। तोरे अच्छा, ना ई बात। ई तऽ ई बुढ़िया छै खाली तऽ कुटनी भऽ गेलै, दगली भऽ गेलै। ए, ई कनिया। चुगली भऽ गेलै। तोरा कहबे केलियै तऽ नाम कथी लए कहि देलक? आइ मतलब आ हमरा किया नहि हमरा कहता? फटक किया नहि फटक कहता? फटक। आँय? ई कहती जे की बिगाड़लियन रहै हम दुनू गोतनी? जाइ छलखिन तऽ एते मानदान करै छलियन। आँय, कहियो साउस माय नहि छै तऽ काकी आबै छथिन तऽ एक प्रिया रे, चाय रे, ई रे, उ रे, आ तब अहीं हमरा घर के फुटका देलखिन। हे, बुढ़िया के काम है, जे थाली में खाए है ना, वह में छेद करे है। बेटा पुतोह तीन नंबर के भगा दोगली देलकै। बुढ़िया होला, ऐसे का नाम दोगली काकी रह दियो। हाँ। दसनी काकी ने, दोगली काकी रहते का नाम, कुटनी काकी रहते। ए। अहाँके सुहायल नहि कोइ मिसिया, आँय? कम से कम एहन कर्म कर ना आ कि मरबा ना तऽ लोग कहते आहा कनता तोरा नामसँ। हैं? आ एहन कर्म नहि करा जे मरबा ना तऽ खा पड़ि लोग फोड़ि देतै जे भने एकटा गाममे छलैए कुटनी बुढ़िया, सबके घरमे झगड़ा लगबै छलैए। हे, जकरा घरमे बुझल छै ने से अङ्गनोमे जा दै छै। हैं? किया जा नहि देतै? जा। आँय? किया जा देतै? ओहन चिकन रिश्ता हमरा रहै दुनू दियादनी के अरे। बहिन जकाँ, आ से हमरा दुनू दियादनी में उठा ए, पटका हमरा अंगना में घिनबू ने, नहि जाब अहाँके अंगना। नहि। जाउ हमरा अइबे अंगना। नहि करब। अंगना। आइ के बाद नहि टपिया हमरा अगना घर। हे, ओना छोड़ भाई, गाममे पंचायती बैसबै छी। हाँ। पंचायती बैसबै छी पूरा गाम के आ तखन कहबै तऽ सब बहुते के घर के तोड़ने छै। एकरा कारी चून लगा के जाबे गाम से बाहर नहीं निकालते ताबे नहीं अथी हुआ वाला छै। हाँ, सही हाँ, बात। एकर बेटा कतऽ गेलै? ए, बेटा नहि कतऽ हेतै छै? ओकरा। चुगली नहि बेटा सब सब काम पर निकलल होते, बेटा सब थोड़ी चलथिन ने रहै छै साँझ घरमे। में अइबे, चलथिन ने साँझ में, हिनका बेटा के कहि के पंचायती बैठे चल। अरे, बेटा के तऽ बाजार में रहे सब। हमरा बेटा के नहि कहियौ कि हमर बेटा एतै ने हमरा मारते, बेटो पुतोह निकालि देतै। हमर गलती भए गेल। अपना कते मार से डर होइ है। आब नहि हम एना बोलबै ककरो, झगड़ लग। से कथी लए एना कहै छहक? आँय? अहाँ अंगना गेलियै ने, देखलियै ने मिलानी, हमरा नहि रहल गेल। हमरा अंगना में सब अलगे अलगे भिने छै। एहन कोन सोच आँय जैसे सोचसँ लोकके भलाई नहि हेतै? ओहिठाम हृदय साफ कऽ कऽ कहितक जे कहलियै कनिया, हमरा अंगना में फूटल छै, जाइ छी ओकरो अंगना में फुटा देबै, ओकरो अंगना में फुटा देबै। एहिसँ ओकरो की अंगना में मिलत फुटा तोरा? की मिलत तोरा? आँय? से तऽ नहि किछो मिललै। किछो मिलल? आँय, आइ अगर ओ ओकरा काटै लए छलै, ई एकरा कटै लए छलै, यदि हमरा बेटाके दोसर बेटा दोसरके काटि दैतै? आँय? सही। नहीं तो आत्मा के शांति ना भेट जाते बुढ़िया के। माफ आत्मा के शांति भाई भाई में लड़ जेते माफी तो। माफी तऽ हमरा सबके मांगे के चाही। तू बूढ़ बुजुर्ग छी, कब अपन व्यवहार बना के हमरा रख ले। बेटा लए नहि बाजे, हमर बेटा डाकू छै, मारि देतै हमरा। चल बाबू चल, बूढ़ भऽ के माफी आब मांगे। नहि। आइ के बाद एकरा टपे नहि दै के अंगना में, चल। ककरो नहि, ककरो नाम हम झगड़ लगेबै। बाबू, छोड़ि ककरो देथिन। बनल बनायल घर के तोड़बी ना तऽ मरबे तऽ नरको में जगह नहीं देतौ भगवान। सही कहै। नरको के चल नहीं बाबू, देतौ। चल ना। चलथिन। हाँ, आइ तऽ छोड़ि देलियौ। अगला बेर से जे सुनि लेलियौ जे गाम में कतौ किछु केने छी, तोरा कारण घर फूटले, तऽ छोड़बो नहि। चल चल। नहि आब छोड़बो। हम एहन काम नहि करब। केकरो भलाई नहि कर कने पार लागै छनि तऽ बुराइयो नहि सोचतै। हे, चला कनिया। बात सहिए कहै छै, ककरो घर बसबै छै तऽ अपनो घर बसै छै। आइ लोकके घर फुटेलियै ने 10टा, तब आइ हमरो घर फुटि गेलै। हे भगवान, नहि, एहन काम सब नहि करी आ नहि हम ककरो घर फुटेबै। लोकके 10टा घर फुटेलियै तऽ हमरा अपने घर फुटि गेल छै। मिलानी नहि छै, बेटा सबमे मारि होइ छै। नहि, आब हम बढ़िआँ बात, मिलबैवला बात सब हम बोलबै। आब हैया कान पकड़ै छै, एहन बात सब हम नहि करब। ठीके, ओकरा बेटामे मारि भेलै, ओ ओ जेठके काटि देतियै छोटका के, छोटके काटि देतियै जेठका के। इहो एकटा हमरे पाप लगितियै। नहि आब कोइ भेटतै ने समझाबैके कोशिश करबै, मिलबैके कोशिश करबै, घर बसाबैके कोशिश करबै।